सरजुआ घर गाँव गाँव भरतौ एतबे काजे छी। कतौ से 500 रुपैआ कहबै जे फल्लाँ चीज नहि छी चिल्लाँ चीज नहि छै, 500 रुपैआ लऽ हँ आ नून तीमन जोड़ देतौ। फेर ओहे कहै छै ओहे अङ्गना ओहे घर आ ओहे दिन ओहे रात। हमर तऽ नसीबे पहाड़ भऽ गेल। एक तऽ बूढ़ बाबा साथ बियाह कऽ देलक बाप मतारी आ ऊपर से हमरा झाँके पड़ै। खा लेली? हाँ खाना लेकिन हाँ आन दिन से आइ जे छै ने हाँ। बड़ा टेस्टी खाना बनेने हाँ। छलियै। कोन ऑफिस में जाइ छी कंप्यूटर चला कऽ? आब अखन खाना खेला के बाद कंप्यूटर कथी चलबऽ जेबै? हैं, हम कंप्यूटर चलबऽ वाला अहाँके नजर अबै छी? हैं, ओ हम नहि जानै छी। कंप्यूटर आब घर जाइ छी कने जे हइ से सुनू, हाँ ओ हमरा पता यऽ कि ताश खेलबै ओतऽ जाके। बैसू, एकटा बात अहाँके कहऽके यऽ। आइ फैसला भइए जाइके चाही, कियाकि की जिंदगी फैसला सब जिंदगी कनि दिन के नहि छै। कनि दिन के जिंदगी अहाँके यऽ, 2-4 साल के, हमर नहि। हमर अखन पूरा पूरा जीवन बचले छी। कोनो कहलियै चीज चाही? बाप रे, जेना अहाँ दरमाहा उठा के अनलियै तेना पूछै छी कोनो अरे चीज चाही? अहाँके पूरा करै छी ने, कतहुसँ आनि कऽ पूरा करै छी ने। अहाँके कोनो चीजके कमी रखने छी? हर गाँव स्नो से- पाउडर साड़ी नुआ जे होइ छै सब न न, सब किछु दै छी। तऽ खुशी हमरा कब होइतियै? जब अहाँ कमा के हमरा दितियै ने पूरा बा कऽ के, तब खुश खुश हमर मन भऽ जैतियै। लेकिन लूटि गाँव कऽ आनै छी सुनू, कतौसँ? गाँव से कर्जा लऽ के जे अबै छियै ने, हाँ। 2 साल 4 साल में अहाँ टांग बिदोर के चलि जायब, लोग कर्जा वाला हमरा घींच के लऽ जेतै। कोई तऽ तोरा रे जीता जिंदगी में नहीं बा। सुख है, तोरा मरलो के बाद हमरा सुख नहीं होत। हम जखन देखू तखन ई मूवी उ हम हमरा नहि जानै छी। सरकते रहै छै। उ हम नहि टांग जानै छी। बिदरि कऽ चलि जायब। अरे के नहि जेतै? हैं, तो नहि जबाब टांग बिदरि कऽ? हम सब जाइ अखने छै चलि एक दिन जायब। टांग बिदरि हम कऽ। अखने चलि जायब, अखने चलि जायब। हाँ पूरा जीवन नहि। हमर बचल यऽ। तो की मरब? तो टांग बिदारब? सर दुआरे जखन देखू अंट संट पत्ता नहि रे एहि मुँह भरि पोता। दिन एतबे रे, करैत रहै छै। घर ढाकी खाय ला तोरा देह में काबू छौ? कतौ 200 के देहाड़ी कमैते घर में अर्थ उपार्जन कऽ के आनते, देह में घुन लागल छौ। अरे कहबै का बनै छै, मोच पत्ताओ दै छै। हैं, जहर मार खा के मरि जो ने, गराम नहीं लगै छौ? 200 रुपया ककरो से मांगा जाइ छै, हे। लाजे पाथे दै छौ। आ सुन, आ पाछा में तेहन तेहन गारि पढ़ैत रहै छौ 200 रुपया देला के हमरा? बाद। तेहन तेहन गारि गारि पढ़ैत रहै पढ़ैया? छौ रे। हाँ। हैं? हे एखनो जे निकलै छी ने तऽ मोछ पर ताव दे आ लोक सब जे किया देखैया नहि? ने कहैया घंटी काका प्रणाम, गोर लगै छी। तो हमरा बहुत सुख देले। आब हमरा एकटा बात अहाँके कहऽके यऽ। हम आब अहाँसँ तंग आबि गेल छी। अहाँके हम बुझि हाँ, तऽ गेली। छोड़ि कऽ चलि न जाओ। सुनू ने। चलि न जाओ, कऽ लेब दोसर बियाह। तंग आबि गेल छी पहिने तऽ। बात सुनू, हम किया चलि जाउ, किया उड़ि जाउ, किया बियाह कऽ ली दोसर? आँय, हमरा की कहै छी जे हम पढ़ल लिखल नहि छी कोनो जे न हम आइ ए बी ए कयले छी तऽ एतबा जरूर पढ़ल छी कि हम साइन कऽ सकै छी। हम कतहु काज पकड़ै छी, बुझली? आ हमही आब कमायब, अहाँ घरमे बैस कऽ खायब। हे जे बाजि देलहुँ ने से दोबारा नहि बाजब, नहि तऽ देखै छियै तेहने एखन बेचा मारब मुँहे तोड़ि देब। जकर मर्दाबा कमा के दै छी तकर तऽ मौगी हुकुम तेना सहै छी, आ तो कर्जा भर गाँव के लऽ के हाथ नौकरी खुएले छै, तो हमरा हुकुम नौकरी कर। हुकुम लेखने रे। जे हो इज्जत हैं? प्रतिष्ठा, लोग हमरा एना के सलाम रे कथी के ठोकैया। इज्जत रे? हैं? तोरा इज्जत इज्जत के बात करै छै तू? हाँ, 200 रुपया जब मांगे जाइ छै, 4 दिन ओकरा दुआरी पर दौड़े छै, 200 रुपया लाजे उ दऽ दै छै। आ पीछे तोरा तेते गारि पढ़ै छै, तेते गारि पढ़ै छै, अगर सुन नहीं। लेबे ना तऽ जहर मार उठा लेबे। कर्जा के नहि लै दोसर बुझली? से लै छै, के नहि लै छै? उ हम आ के नहि। सार हमरा गारि पढ़त पाइ देलाके बाद? हे हमरा सुइ कोनो लगा कोनो कऽ पोता पाइ। पोती जल तगादा करला तऽ ओकरा तऽ हम लात फाड़िए देबौ। ए। लेकिन बाद में तोरो देख लेबो। हम काज पकड़ लेलियो तऽ पकड़ लेलियो। आब पकड़ि जब ड्यूटी लेलियौ। करला आनि आनि कऽ दै छियनि हिनका खाय लए। आब ड्यूटी कहाँ गेला कर। घंटी का हैया, की हाल है? ठीक छै? बड नीक। बड नीक तऽ हमरा हमरो बड नीक करू। हे की बात छौ रे? बड नीक मुँह उठा करू। कऽ चलि अबै छै, की बात छौ? अच्छा आँय? धरने के दिया बंदूक तो हो गया हवलदार। ए, कथी हाँ? हवलदार? की भेल? कथी हवलदार? पैसा ले ले हिनकर कथी ले? तऽ पैसा ले लियो तऽ कोनो बढ़ि गेलियै? हमरा तोरा बीच के की एग्रीमेंट छौ? जहिया पाइ लेने छलौ कहने छलियौ ने एक एकटा पाइ ब्याज लगा कऽ तोरा देबो। ब्याज लगा के लेकिन तू रिटायर हमरा भऽ जेतै तऽ घर पर नहि अबी। रिटायर भऽ जेतै ने। कतेक दिन, कतेक दिन? ये बाबा। कतेक दिन? जाबे तक ये। पाइ नहि देतियौ। हाँ। आँय? ना, ना। तू घर पर केना आबि गेला? रिटायर- घर एते हिम्मत? आँय? अरे बा उल्टा पैसा लगा हिम्मत के पाइ? हमरा उ सब ने जाए सूद मिल सब चाहे एग्रीमेंट गेल बाहर में, हमरा एग्रीमेंट से नहीं माने मतलब। से केना? मतलब कि हम सालों साल रखने रहो 10 10 जुबान जुबान के वैल्यू होइ छै। हाँ। जुबान के वैल्यू। तोहर तो जुबान के कोनो वैल्यूए नहीं है। केना नहीं छै वैल्यू? हमरा तो डर एबो के ले तू नंगरा काका कहलक कि हमरो लेने है 20,000 रुपया। कक्कर कक्कर लेने छह तो कोई ठीक है। आ हम एक हमरा सए से कोनो लेने कहत है हाँ। 100 से लेने छी। ककरा दो हमरा वएह डर सताबे है कि अते के तू लेने छ कहीं टन द चलि गेल हमरा कर्जो बेगा। ए जे बजै छै से बब्बा मुँहे में राख। कथी मुँहे में चलि जेबै। हमर पैसा द, हम ज्यादा अथी नहि चल। आ ये आ किया ने समझाबै छियै? हाँ हाँ हमरा नहीं कह सकै छी पाइ दे से अहाँके दम पाइ अहाँके दिया से मांगलियै पहिले पैसा? हम हमरा नहीं कहने छी कि हम पाइ दिए जा रहल छी। से तऽ हम नहि कहने छी, हमहूँ कहै छी। हमरा एकरा मरला के बाद चाहे एकरा जीता जिंदगी में कोई जले तक अदा करे ओकर लाद फाड़ तऽ अब भी आप सुन लेलियै ने ई मरद अब हम अपन दिन अहाँके बुझा- ने। हमरा आब जीना मुश्किल भऽ गेलै ई घर में, ई दोगला नहीं है। कमाइया, सुन तो जा रे भीतर। ई नहीं कमाइया, भर गाँव के कर्जा नहीं छै, आब एकरा से कोनो मतलब नहीं। हम ड्यूटी पकड़ लिया, मन होय तऽ अहाँके हम पाइ देब, नहीं मन होय तऽ जे लेने है से देत, हँ। हम नहीं बुझै छी। सब चौदह है, नौकरी है। करै लए चीर है। कऽ नहि राखि दै छी हम, चीर कऽ नहि राखि आर नौकरी करै हेते होता नहीं कमेबा खटेबा तऽ हेते होता बुझला। मौगी भऽ कऽ नौकरी करै छै कहलकै नहीं कमेबा तऽ की करता? हमरा पैसा दे, पैसा दे। नहीं कमेबा तऽ हेते ओनू से गाड़ी सुनबा, गाँवो से गाड़ी सुनबा। तोरा कहने छलियौ रे 1 साल में तोरा पाइ दऽ देबौ, 1 साल पुरलौ। 3 साल भऽ गेला, भूलि 3 जाइ साल छह? भऽ गेला। भूलि जाइ छह? हैं? कहलकै जे मतलब हे, लऽ लेली आब सुन। सुति रहली। घर पर नहि आयल कर। नहि तऽ तोरा हम बादमे खोजिए। तोहर पाइ नेने छियौ, पाइ जब नहि देबौ ने तकरा बाद तू कहिया जा तऽ नहि दै छह ना ज्यादा अथी है। हम 1 सप्ताह के टाइम दै छियै, ओहिसे ज्यादा हमरा नहि चाही। अंदर में हमरा लऽ रुपैआ लिअ, उखाड़ि कऽ दऽ देबौ। सेहो ना छिपा लोटा सब सब लऽ जेबह। छिपा लोटा चुटही तक बड़का उखाड़ि कऽ लऽ कलामी, जेबह। बड़का कलामी छै। कलामी नहि, आब तऽ कोई कर्जो नहीं देता। तेना तेना बोली स्वभाव तोहर कोई देबो नहीं।